बहुते काम करलू हन, मालिको पैसो नहि देलक हन। केहन मालिक के चक्कर में पड़ि गेलू, एहन मालिक तऽ देखबो नहि करलू हम जिंदगी में। बेटा रे, की करै छी रे? पढ़ै छिया। पढ़ै छी। अच्छा, माय कतऽ गेलो? घर में छ। अच्छा, घर। ये पेटझड़ी देवी, पेटझड़ी देवी, मैं बीमार अरी पड़ गेलो रे। ना, अभिये तो बैठल रहे ता, देखा ना, सुत टूट गेल त आवाज दाम निकलता अपने। ये पेटझड़ी देवी हे यौ, अहाँ हमरा पेटझड़ी देवी किया कहै छियै यौ? हमर नाम परी छियै, जानलियै ने? परी नहि कहबै तऽ ऐसे थापड़ के तोड़ के मारब, मुँह कारी कए दे, मुँह झरका लागै छै केहन। परी देवी नाम छी? हँ। मुँह मुँह तऽ लागे झोपड़ी सनक, नाम छै परी देवी। पटना लकी। ए, जगह छै खपरी, एक खपरी मारब मुँहे के भकरा। अच्छा अच्छा, जाय चाय बना के लाबू, कनिटा चाय बना के। चाय बना के चीनी चपाती सठल यऽ? हाँ, ओ परसुए तऽ लाबि के देलहुँ, बेच आरी दै छियै। कतेक लाबै छियै? 100 ग्राम, 50 ग्राम लाबै छियै, सठा दै छै। आ, लागै छै। अच्छा, चाउर गहूम, चाउर गहूम अरी हेतै ने, धान हेतै ने, उएह कनिटा दियौ छोड़ा के, बेच आनतै आ अथी चाय पीबै एगो कनिटा। कैमरा के हम कोटा जाइ छियै, दौड़ दौड़ के घुरि के आबि जाइ छियै। ओ दौड़ाबै छै हमरा 100 दिना। अभी हमरा चाय पिए के मोन छै तऽ 100 बहाना एकरा छै। अहाँके बाप देलक रहे? हमर बाप जे नैहरा से अनेरोपुर से एकटा बजलक एक पसेरी धान, आ ओ हम बेचिए लेबै तऽ बड़ बेगरता लग अथी राखबै, आगाँ मे तिला सकरात छै, चूड़ा नहि कुटेबै। विचार छै, नहि बनतै चाय अरी? नहि, जब तक चीनी चपाती घर मे देबै तब तक नहि बनत। की करबै, हमरा लग तऽ अहाँके पैसा आर नहि यऽ? कहाँ छै पैसा? झगड़ू महतो के अंगना काम करे लए गेलियै, आइ पैसो ने देलकै, कहलकै काल्हि आबै लए। देखै छियै काल्हि देतै कि नहि। हम तऽ काल्हिए से पियब चाय, छोड़ि दियौ। अच्छा बाप, बड़का कतऽ गेलै हन? आ बड़का स्कूल गेलै, हम देखियौ कखनी आबै छै। बड़का के तऽ अच्छा, देखू हम कोनो जोगाड़ करै छी। जाइ छियै काल्हि ओकरा से उधारिये लए लेबै दोकानदार से, आ काल्हि जे देतै ने पैसा तऽ ओकरा दए अबै। काल्हि ठीके मे दए देतू पैसा? हँ, लागै तऽ छै दए देतै। तऽ जाउ जाउ जाउ, लए कऽ आबू, जाउ। ठीक छै, जाइ छी। हम नहि जेबै स्कूल में, मास्टरवा मारलकै। हम नहि जेबै काल से स्कूल, मास्टरवा बदमाश छै, कच्चर छै। हम नहि जेबै काल से स्कूल या। मास्टर मारलकै। की भेलौ रे? मास्टर मारलकै। टाक्स बना के नहि गेलै तऽ नहि तऽ मौगी एकटा हमरा परेशान करने रहै छै। एगो ई सार तऽ हम दिए चाहे छोड़ दियौ, छोड़ दियौ। कुत्ता कुत्ता ई एकटा ई चीनी के कहै छी चाय बनाबै लए, चीनी नहि रहै छै, चाय पत्ती नहि रहै छै, कुछो नहि रहै छै एकरा। चल ए चल, मारी। बस्ता ले तू, बस्ता। चल, बस्ता ले चल। चाय रे डंटा लागल छै बस। ई बच्चा सबसँ हम परेशान भए गेलियै, मौगी सब, बाप रे बाप। सब एकटा बच्चा हमर ये खराब, ऊपर से मौगी ये। मौगी के तऽ कुछो कहै छियै तऽ मुँह झड़के कहै छै, खाली मुँहे मुँहा छै ओकर। बाप रे बाप, आब की करियै? भौजी, ए फुलझड़ी भौजी, भौजी। अब चू की भेलो? की होइ छै भैया, कपार पात किया लेने छ? और बदरार के की कहियो, एकटा तऽ स्कूल से आबि गेलै भागि के, ऊपर से एहि मौगी जे छौ ने तत परेशान करने छौ हमरा, खाली मुझरका कहै छै, मुझरकी नहि तऽ। पट लकी फेर मुझर की कहै छै? पट लकी फेर हमरा मुझर की कहै छै? अच्छा अच्छा भैया, अहाँ सब लड़ाई नहि करू। भौजी, एक कप चाय बनबू। कह एक ई जे कमाई क्या के लेते, मेहनत क्या के चाहिए ने दलिए, हमरा हम चीनी नहि बजार ले, चीनी चापाती नहि छै। जा काल्हि आब। बेटा रे, आड़ी बाड़ी गेल रहियै पढ़ै ले? ए बट, फेर कहै छै आड़ी बाड़ी, आब कहैयो ने छै आंगनबाड़ी। आंगनबाड़ी, आ मिस्टेक भए गेलै बोलै मे। तऽ मिस्टेक क्या करै छियै? सोच समझ के बात। अच्छा, अहाँ दुनू टा गप करू ने, हम बाप बेटा करि रहल छियै ने, की पढ़ै छी ओहो देखबै ने हम। ओ मुझरका से हम की बात करबै? ओ अहीं जकाँ मुझरका छी। फेरो गारि दए रहल छै मुँह के, अहाँ चुप राखबै। जे सब हमरा कते चावल में चीनी चापाती सटल रहतै तऽ गारि देबे करबै। मुझरका के बाजैयो ला नहि होइ छै। कह आड़ी बाड़ी के, आंगनबाड़ी के आड़ी बाड़ी कहै छै। ए, तोरा ज्यादा बाजै लए आबै छौ? लेकिन मुँह छुछुनर जकाँ जे लागै फेरो छै। गारि नहि दी। ए, चल। तू की बुझि राखले तभी से एकटा कुछो नहि, चल। अरे रुक तऽ। वीडियो बनाबै छी और अहाँ सब लाइक करब सब्सक्राइब करब बढ़िआँसँ और नीचाँमे बेल आइकनके घंटी आयत ओकरा दबा देबै। मंदिरो जाइ छियै तऽ बिना घंटी बजेने नहि मंदिर घुसै छियै, तऽ तहिना ई वीडियो देखैसँ पहिले बेल आइकनके घंटीके दबा देबै। इएह सब कहै छी, लाइक और